किया बोललियै? आ गया। हाँ। मैं बुलाया था इसलिए कि मैं मेरे पेट में बच्चा है। पहले बैठ के बात करू ने, बैठ, आप बोलू की बात है, कह कल हमरा। मेरे पेट में बच्चा है। बच्चा है? हाँ, मैं इसलिए बोला, बताने के लिए बुलाया था। तो शादी वादी करोगे कि नहीं करोगे? अहाँ सनकि गेलियै की? हाँ, सनकि गेलियै? सनक नहीं गया हूँ। शादी, शादी के बात हम अहाँके कहिया कहलहुँ से शादी करू? जब मिलने के टाइम में तुम्हें होश नहीं था कि पेट में बच्चा भी रह सकता? ए, प्यार करे छलहुँ, समझले? प्यार करे छलहुँ, शादी के हम प्यार किए थे वो तो समझ ही रहे हैं, लेकिन बच्चा जो रह गया उसका क्या करें? माने बच्चा एगो हमरे वाला है? तो किसका है? हमरे से प्यार कहूँ हो सकलो तो और तू दो दोसरा थप्पड़ पड़ेगा रेपटा तो फिर यार, अपन ज्यादा दुकान बोलने सब के दै छी। सब आ जाएगा। मिलने के टाइम में तुम्हें ये होश हाँ, नहीं? तोरा से हम प्यार करे छलहुँ, समझलिए? प्यार करते थे? बियाह के लेल नहीं कहले छल कि हम तो तोरा से किस बियाह चीज के लिए करब। प्यार करेंगे? बस मौज मस्ती करे छलिए। मौज मस्ती खाली? हाँ, तू के मौज मस्ती कते के से लिए- मिलने होबे? ये- हमरे तो गारंटी हो कि हमरे बच्चा है? हाँ? बहुत मार पड़ेगा फिर। ए, ज्यादा अथी नहीं। ज्यादा घर में तो इसका बोलली। मतलब घर में कोई नहीं है तो तू सर पे चढ़ के नाचेगा? तो घर अगर में नहीं करेगा ना तो मैं जाऊंगी, गांव समाज को बोल दूंगी। ए, धमकी दिए दोसरा के, धमकी समझली? मैं धमकी देने वालों में से नहीं हूँ। तू पहले के तू ना हमरा से तो प्यार शादी करी। ब्याह करोगे कि नहीं करोगे? नहीं करबो हम तोरा से शादी नहीं ब्याह। करोगे? कुमार से करबै कि हम शादीशुदा से करबै? हाँ? तो जब कुमार से जाके मुँह लड़ा देना, मेरे से आके क्या जरूरत है तुम्हें मुँह लड़ाने? तू मौका देली तऽ हमहूँ केलियो प्यार, समझली? अच्छा, मैंने मौका दिया? हाँ। यानी तू मौका दिए, खुद से लिया ही नहीं, खुद से दिया ही नहीं ना? प्यार करही तू ना। तो खुद नहीं आया था चल के ना प्यार करने के लिए, मैं ही गई थी तू ना हाँ चलने। कैली, हमहूँ कैली। नहीं नहीं, समझली? मेरा ही गलती है जो मैं तुम्हारे साथ प्यार किया देख, हूँ ना, यही हम कहने का शादी मतलब बियाह के है। चक्कर में नहीं पड़ै छी हम शादी मैं हम कुछ नहीं जानती हूँ, तू हमर शादी माय बाप करेगा कहते कि नहीं ओकरा से करेगा? करबै। माँ बाप के जब सुना था तो मुझसे क्यों मिल रहे थे? माँ बाप से पूछ के मिलते ना मुझसे भी। प्यार होय के छलै, हो गेलो तोरा से, समझली? नहीं, प्यार कौन सा प्यार, कैसा प्यार? अभी तो कह रहे थे कि प्यार ही नहीं करते तो मौज मस्ती। प्यार हाँ तोरा से होलो, मगर बच्चा हमार नहीं हो, पहले कह दूसरे दै छी। का? हाँ, दोसर के होतो। जा रही हूँ अभी गांव समाज को बताने के लिए जा रही हूँ। ए, और तू दोसरा नहीं के अगर- धमकी दिए, धमकी समझली? नहीं, तुम्हारे नाम का केस भी तू करूंगी। कथी कह लेबी हमरा? हैं? रुक जाओ, हाँ, पता कथी चल कह लेबी? जाएगा। जा रही हूँ तोहर शादी केस भेलो करने हो के सकलो लिए जा तोहर रही हूँ। पतिए के बच्चा होतो और रुक तऽ तू जाओ। हमरा फसेबी? हाँ? मैं जा रही हूँ केस करने के लिए अब। धमकी ज्यादा। तू नहीं करेगा ना शादी? हमार मैं बच्चा जा नहीं रही हूँ हो। गाँव समाज को बताने के लिए कि जा- मिलते रहे, सब कुछ करते रहे और शादी से हाँ। इनकार कर रहे हो तो माने बच्चा हो पति वाला हो तो पति वाला पति माने वाला होगा? तोहर शादी पति भेल? आया है ये बताओ तो मुझे। अहाँके इतने शादी- में से तू बात कर रहा है, मिल रहा है कि तो क्या पति आया है अब तक? पति गया है तो आया है? शादी भेल ओहि समय मानी होतो ना पतिए के उस ना। समय, उस समय कब रहेगा? उस समय रहना होता तो तोरा तुमसे से प्यार क्यों के लिए हम अभी हैं आ बच्चा हो जतो, माने बच्चा तोर हमर वाला है। तो किसका, दूसरे का है? तू हमरा फसेबी? तुम्हें फंसा रही हूँ मैं? है ज्यादा अथी तुम्हें नहीं कर। फंसा रही हूँ मैं? तऽ फंसा। तुम्हें फंसाने वाला लगता है। मिलने के टाइम अरे, मिलने के कहते टाइम में तुम्हें होश नहीं हाथ था। हाथ नहीं, सम्हार के मिलने के टाइम में होश नहीं था तुम्हें। हाथ सम्हार के बात करल करू, कह दै छी। मैं कुछ नहीं जानती, चुपचाप से शादी करना, जैसे भी करके ऐसा ही तुम कह लेबै करो। शादी तोरा से। ऐसा ही क्या, जैसे भी हो करना ही पड़ेगा तुम्हें शादी। कुछो मिलने कह ले के- तू, जेकरा मुखिया के कह, सरपंच के कह या वार्ड नंबर के, गांव समाज के, केकरो से नहीं डरे छियै, ज्यादा समझली? बोलोगे ना तो मार भी पड़ेगा। तोरा जैसन मौगी के हम बहुते समझै छियै, चारि गो छोड़ा के पटिया के रखै छी, माने हमरे बच्चा हो। दिखाओ चार गो लड़का। हम की हम देखे नहीं, आबै छी। दिखाओ ना तो चार गो लड़का। जे जैसे तुम निकले हो ना वैसे चार और लड़का निकालो दे, देखते मैं अभी चार लड़का जे कहाँ से पति आएगा। के नहीं भेलै ओ हमर होतै। हैं, बोलै छी हम शादी उदी नहीं करे तो वाला शादी छी। नहीं तोरा करोगे ना जे तो उखाड़े केस के कर उखाड़। दूंगी मैं। हाँ, केस करे, केस के तू हमरा धमकी देबी? ठीक है। हैं? थाने में एफ I R दर्ज हाँ, तो कराऊंगी, देख ले, रुको, जा जे रही हूँ। करे के हाँ कर ले। ठीक है, जा रही हूँ तुम्हारे हमर नाम बच्चा का ने केस शादी करने उदी के लिए। बाप रे, हम नहीं एहन मौगी के देखने चल कि प्यार करते आ बाद में हमरा फंसेते, बच्चा के करो हमरे कहते बच्चा, देखे छो धमकी दे। धमकी नहीं दे रही हूँ मैं। फेर कह रहे हल्के में छो मत हाँ ही लेना। हाथ छोड़ के बात करू भाई। वरना हाथ तो क्या छोड़ के बात करेगा? करू। वरना तो क्या करेगा? हमरो हाथ उठा क्या करेगा? हमारा औरत पे हाथ उठावे नहीं छियै हम। औरत से कह दै मिलने छी। आता है तुम्हें? अपनाने से इनकार करते, मिलने आता है तुम्हें? तू जोर जबरदस्ती शादी करबी तऽ हम कऽ लेबो तोरा से। तो जोर जबरदस्ती मिलने भी नहीं आते ना। हाथ नीचा करके रखू ज्यादा, समझ ले। मैं कुछ नहीं जानती, तुम मुझसे शादी करो। चल हट हट हट। तुम्हारी मर्जी से। शादी के सपना, अहाँके शादी के शादी के सपना नहीं देख रहे हम, तुम्हें बता रहे हैं हकीकत जो है। सपना। तू कथी कऽ लेबी? तू हमरा कथी कऽ लेबी तू? जा रही तुम्हारे नाम का केस करने के लिए। हाँ, जो कऽ लिए केस, हम जाइ छी।